एखन यदि देखल जाय तऽ समाजमे बहुतो परिवर्तन सब भऽ रहल अछि, सकारात्मक परिवर्तन सब भऽ रहल अछि, मुदा कतहु ने कतहु किछु ने किछु नकारात्मकता सेहो रहै छै। जेनाकि एखनके यदि बात करी तऽ कतेको संस्था सबसँ वुमेन इम्पावरमेन्टके बात होइत रहल, ओहिपर अभियान सब चलायल जाइत अछि। जे वुमेन सब रहै छथिन, जिनका सबके जे गरीब महिला सब हेथिन, जे जे सब बेसी पढ़ल नहि हेथिन, हुनका सबके आत्मनिर्भर बनाबऽके प्रयास कयल जाइ छै। हुनका सबके किछु ट्रेनिंग सब दऽ कऽ बेटीके पढ़ाबऽके लेल अभियान सब चलायल जाइ छै, जाहिसँ कि अखनके समाजमे बहुत परिवर्तन आयल छै सकारात्मक। मुदा ई तऽ भऽ गेल कनि उच्च लेवलके बात सब, समाजके बात सब। मुदा किछु अपनोपर लऽ कऽ देखू, जेनाकि एकटा उदाहरण कहऽ चाहब, एकटा उदाहरणे लऽ कऽ देखै छी जे कतहु कोनो घरमे कहल जाइ छै जे महिला कतबो आगाँ बढ़ि जेतै ने, कतबो बड़का किछु किएक नहि भऽ जेतै, तैओ ओकरा किछु ने किछु बाधा रहबे करतै, किछु ने किछु ओकर बीचमे बैरियर आबि जाइ छै। जेनाकि उदाहरणके लेल एकटा छोट छिन उदाहरणके बात करै छी तऽ जे महिला छथि, यदि एकटा घरमे कोनो बेटा वा बेटी छै तऽ बेटाके यदि आबऽमे अबेर भऽ जाइ छै तऽ ओकरासँ किछु बेसी पूछताछ कयल नहि जाइ छै। कतबो रातिमे अबै छै तऽ ओतेक पूछताछ नहि कयल जाइ छै। केओ हेथिन एहन स्ट्रिक्ट पेरेन्ट्स जे पुछितो हेथिन, मुदा किछु घर। मुदा यदि बेटीके कतहु जाइ छै तऽ ओकरासँ पूछताछ कयल जाइ छै, कतेको क्वेश्चन सब कयल जाइ छै, कतऽ गेल छली, केना भेलौ, कथी लए लेट भऽ गेलौ, सएह सब। आ जेनाकि यदि कही तऽ इहो कोनो गलत नहि लेबऽके चाही, जिनका सबके किनको सबके तऽ बहुतोके स्वतन्त्रता सेहो रहै छै जे ओते नहि क्वेश्चन कयल जाइ छै, ओते नहि पूछल जाइ छै, जेकि गलत फायदा सेहो नहि उठबाक चाही। आ किनको सबके नहियो रहै छै, मुदा जिनका सबके नहि रहै छै ने, तऽ ई कि अपनो सबके नकारात्मक रूपमे नहि लेबाके चाही जे हमरा छूट नहि देने अछि, हमरासँ बहुत पूछैए किएक तऽ जे अभिभावक छथिन, जे पेरेन्ट्स छथि, हुनको सबके भावना बुझि देबऽके चाही जे हुनका सबके एहिमे चिन्ता रहै छै जे कतहु जाइ छै हमर बेटी। किएक तऽ समाज एखनके ओहिना, मतलब कतबो परिवर्तन हेतै, किछु हेतै, तऽ समाज कतहु ने कतहु महिलाके विषयमे असुरक्षिते हेतै, जतऽ कि हुनका सबके चिन्ता होइ छै। ओ चिन्ताके मानब मानबाक चाही, हुनकर चिन्ताके सम्मान करबाक चाही अपनहु सबके।